एगो गिदड़ आओर एगो गिदड़नी जङ्गलमे रहै छलाह। ओ गिदड़ गिदड़नीके पुत्र करन्त नहि होइत रहनि। नारद जी हाथ देखलकनि, कहलकनि अहाँके बहुत जल्दीमे पुत्र हैत। हुनका नारद जी आशीर्वाद दए कऽ जहन चलि गेलनि तऽ हुनका बच्चा पेटमे गिदड़नीके रहलनि। जहन करीब करीब बच्चा जन्मके टाइम अयलनि तऽ गिदरनी कहलखिन गिदरके जे हम मनुष्यके मांस खाइके इच्छा होइए से हमरा आनि दिअ। मनुष्यके मांस आनै लए गिदर चलि देलखिन। एगो द्वारिपर जे गेलखिन तऽ देखलखिन एगो 6 महीनाके बच्चा असगरे सुतल रहै। ओहि बच्चाके लए कऽ गिदर मुँहमे भागि गेलखिन। जाकि जङ्गल पहुँचलखिन तामे गिदरनीके बच्चा जन्म लए लेलखिन। गिदरनी कहलखिन आब आनलहुँ ओहि बच्चाके तऽ आब हम नहि खायब, हमरा तऽ बच्चा जन्म लए लेलक से बड़ा दर्द भेल हँ, तऽ मनुष्योके तऽ बड़ा दर्द भेल हेतै, ओहि बच्चाके हम नहि खेबै। कहलकै तऽ आब हम जे दै लए जेबै तऽ मनुष्य तोरा मारि देत। कहलकै नहि, अपनो बच्चाके हम पोसब आ मनुष्योके बच्चाके बच्चाके हम पोसब। दुनू बच्चाके पोसऽ लगलखिन। पोसैत पोसैत ओ गिदरके बच्चा आ मनुष्यके बच्चा ओहि जङ्गलमे बिहरिमे निकलै आ खेलाइ। एक दिन राजा शिकार खेलाइ लए गेला। राजा देखलखिन जे मनुष्यके बच्चा गिदरके बच्चा दुनू खेलै छै। कहलखिन जे एहिठाम हम मनुष्यके बच्चाके देखलहुँ हँ। तऽ हँ, एना एना बात भेलै, हमरा दर्द भेल, पेटमे बच्चा रहए, हम कहलियनि गिदरके के जे आनि दै लए मनुष्यके बच्चा, से हमरा दर्द जे भेल बच्चा जन्म लए लेलक तैँ हम नहि खेलियै, तैँ एकरा हम पोसलियै। तऽ एकरा तऽ विवाह करबै मनुष्यसँ ने, अहाँ अपना जातिमे तऽ नहि करबै, गिदरमे तऽ नहि करबै, तऽ मनुष्यमे। राजा एहन भाग्य रहै ओहि लड़कीके, कहलखिन जे तहन हमरेसँ विवाह कए दियौ। कहलकै ठीक छै, हम कतऽ खोजै लए जैतियै, हम तऽ गिदर गिदरनी छी, अहाँ मनुष्य आबि गेलियै विवाह करै लए, तऽ ई कन्यादान अहाँके हम करै छी। ओही राजाके साथ ओ लड़कीके कन्यादान गिदर गिदरनी कए देलखिन। आओर ओहि राजमे गिदर गिदरनी प्राण अन्त कए लेलखिन जे हम कन्यादान केलहुँ तऽ हम प्राण अन्त करी मुदा अन्न ग्रहण नहि करी हुनका सासुरके, ओहि लड़कीके सासुरके। दोसरा जन्ममे जा कऽ ओ गिदर गिदरनी राजा सागरमे जन्म भेलै ओही गिदर गिदरनीके। नारद जी हाथ देखलकनि, कहलकनि पूर्व जन्ममे तऽ अहाँ गिदर गिदरनी छलहुँ, अहाँ जे मनुष्यके लड़कीके आनने रहियै आ ओकरा बचा कऽ कन्यादान केलियै, ओही धर्मसँ अहाँके राजा सागरमे जन्म भेल हँ। राजा सागर सोचलथि जे ओहि जन्म जँ हम गिदर गिदरनी छलहुँ आ हम मनुष्यके बच्चाके कन्यादान केलहुँ तऽ हमरा राजामे सागरमे जन्म भेल, तऽ हमरा अपना लड़की हैत तऽ सबके कन्यादान करब, तहन तऽ इन्द्रासन सहित हमरा हटके लए लेबै। राजा सागर दुनू प्राणी घोर तपस्या केनाइ शुरू कए देलथि। घोर तपस्या जहन शुरू केलथि, सब देवता आबिकऽ जमा भए गेलनि जे बाप रे, ई तऽ 60,000 पुत्री माँगि लेतै, तहन तऽ 60,000 पुत्रीके कन्यादान करतै, तऽ ई संसार ठीके एकरा मुट्ठीमे आबि जेतै। से नहि तऽ सरस्वतीके भेजल जा जे 60,000 पुत्रीके बदलामे पुत्र माँगि लेथिन। 60,000 पुत्र पट दऽ कऽ ओ माँगि लेलखिन। जहन वरदान दै लए एलनि तऽ कहलखिन जे अहाँ माँगू। कहलखिन हमरा 60,000 पुत्रीके बदलामे सरस्वती कण्ठमे समाय गेलनि, जीमे आबि गेलनि। कहलखिन हमरा पुत्र दिअ। तऽ राजा सागरके 60,000 पुत्र भेलनि। उएह 60,000 पुत्र नओ सए कोरिके समुद्र बनेलकै वएह राजा सागरके पुत्र। आओर कपिल ई जे रहथिन राजा सागर से अश्वमेध यज्ञ करितथिन, से घोड़ा छोड़लखिन जे घोड़ा दौड़के चारू दिशासँ एतै तखन जाकऽ ओही घोड़ाके मारिकऽ हवन हेतै आओर यज्ञ हेतै। ओहि घोड़ाके की केलखिन इन्द्र तऽ चोराकऽ कपिल मुनि जे तपस्या करैत रहथिन पातालमे तकरा पाछूमे जाकऽ बान्हि देलखिन। आओर 60,000 भाय राजा सागरके सन्तानके कहै लेलखिन इन्द्र जे की तू सब वीर भेलऽ हँ, तोहर पिता जे घोड़ा छोड़ने छलौ तकरा इन्द्र अथी तकरा कपिल मुनि चोराकऽ अपना पाछूमे बान्हने छौ, आँखि मुनने छौ, झूठेके तपस्या करै छौ। ई 60,000 भाय तऽ महामूर्ख रहथिन। राजा सागरके 60,000 बेटा महा मुचण्ड रहथिन। सब केओ लात मारथिन, केओ ढेपा मारथिन, केओ ईंटा मारथिन जे ई चोरा घोड़ा चोराके लऽ लेलक हँ, झूठेके आँखि मुनने यऽ। कपिल मुनि जे ताकलखिन, 60,000 भाय ओतहि जरिके खाक भए गेलै। आब तऽ केओ नहि रहलै। राजा सागरके दूटा जे पत्नी रहै से अष्टावक्र मुनि ओहि दऽ कऽ जाइत रहथिन, हुनका प्रणाम केलखिन। ओ कहलखिन जे मने कोनो प्रणाम कयलाके बाद ओ हुनका मुँहसँ निकलि गेलनि जे पुत्रवती भवः। कहलखिन सरकार हमरा पुत्र कतऽसँ अयतै? हमरा तऽ 60,000 पुत्र भए कऽ सब सोरमडी भए गेलै। कपिल मुनिके एना एना केलकै, ओ ताकलखिन, जरिके खाक भए गेल। कहलखिन जाउ अहाँ दुनू पत्निएमे सम्भोग करबै, ओहिसँ पुत्र हैत। ओहीसँ पुत्र एकटा भेलनि। ओहि पुत्रके गैँचा माछ जकाँ सौँसे देह टेढ़ रहै, कतहु तऽ हड्डी नहि रहै। कहलखिन जे बाबा ई तऽ आशीर्वाद देलियै, पुत्र तऽ भेलै, मुदा ई पुत्र तऽ कतहु देहमे किछो नहि छै, ई तऽ गैँचा माछ जकाँ टेढ़ छै। तऽ जे आशीर्वाद देने रहनि, जे गुरु पुत्रवती कहने रहनि, ओ गुरु कहलकनि जे अहाँ अष्टावक्र मुनि नित्य प्रति फल्लाँ जगहमे जाइ छथिन ओ स्नान करै लए, ओहि घाटपर अहाँ एहि बच्चाके राखि देबै। ओ देखि कऽ बच्चाके आशीर्वाद देथिन आ श्रापो देथिन जे हमरा सनक सात ठाम टेढ़ हेबह तऽ तू 12 बरखक राजकुमार बनि जा, नहि हमरा देखि कऽ खिसियाबैत हेबह तऽ जरिके खाक भए जा। ओ बच्चा तऽ हुनका देखि कऽ नहि खिसियाबैत रहनि, बच्चो तऽ ओनाही टेढ़ रहै अष्टे बकरे जकाँ। कहलखिन तऽ तहन तू जे हमरा सनक हेबह तऽ 12 बरखक कुमर बनि जा। तखने अष्टावक्रके आशीर्वाद भेलै, 12 बरखक ओ कुमर बनि गेलखिन। हुनकर नाम पड़लनि भागीरथ। जे भागीरथ एलखिन तऽ मायसँ पुछलखिन, नहि कहनि। अन्तमे जहन बड़ हट केलखिन तहन ओ कहलखिन जे एना एना बात भेलऽ, तोरा 60,000 भाय एना एना घोड़ाके कपिल मुनिके पाछूमे इन्द्र चोराके दए आयल रहै। तकरा कहलकै जे कपिले मुनि चोराके रखने यऽ, आँखि मुनने यऽ। ओहिपर ओ तकलखुन, सब जरिके सोरमडी भए गेलऽ। तहन भागीरथ तुरत चलि गेला तपस्या करै लए। घोर तपस्या केलथि, घोर तपस्या केलथि। तहन शंकर जी अयलनि, माँगू भागीरथ, अहाँ जे माँगब से माँगू। कहलखिन हम अपना वंशके उद्धार करै लए अहाँसँ गंगाजल माँगै लए एलहुँ, अहाँ जटासँ हमरा गंगाजल दिअ। तहन महादेव अपना जटासँ खोलि कऽ 3टा पुड़िया बना कऽ भागीरथके गंगाजल देलकनि जे गंगाजी लए जाउ आओर मर्त भुवनमे ओहीसँ अहाँके वंशके उद्धार हैत। तीनू पुड़िया जे लए कऽ भागीरथ आबैत रहथि, रस्तामे नारद जी भेट गेलनि। भागीरथ देखौ देखौ की देलथि शंकर जी। एकटा पुड़िया खोलि देलखिन, संझा अथी से स्वर्ग लोक गई, संझा गंगा स्वर्ग लोक दऽ बहि गेलै। दोसर पुड़िया जे खोललखिन तऽ भोगवती पाताल सिधारू, भोगवती पाताल दऽ कऽ बहि गेलखिन। आ भागीरथी भूमि ठाढ़े, आ भागीरथी गंगा जे छलखिन तकरा जे आनलखिन, रस्तामे आबैत रहथिन भागीरथ तऽ कहथिन उठा उठा रे बनिया बेकाल हटिया बाजार, एहि दऽ कऽ एथिन माता सुरसर धार। जतेक जे बुझैवला रहनि से तऽ हटा लनि, जे कठिआयल रहै से कहनि छोटी मोटी भागीरथ छितनी छनि कपार, हिनका बुते एतनि कोना माता सुरसर धार। राताराती जे नहि हटेलखिन, गंगाजी अयलै आ ओकरा भसा देलकै। रस्तामे जे आबैत रहथिन तऽ एरावत हाथी सुरसँ पी गेलनि। भागीरथ तपस्या केलखिन तहन ओ हाथी फेर सूरके सँ निकाललखिन गंगाके। तऽ ओहिठाम छै ओहि गंगाके नाम छियै एरावती गंगा। ओहिसँ आगू जे बढ़लखिन तऽ गाय पी गेलनि। तऽ गायके कतेक विनती केलखिन भागीरथ, तहन ओ गाय फेर निकाललकनि मुँहसँ तऽ ओ गौमुखी गंगा भेलै। ताहिसँ आगू जे बढ़लखिन तऽ जहांगवी मुनि अपना जाँघमे के लए लेलखिन। हुनका कतेक आराधना तपस्या केलखिन तहन जाँघ चीर कऽ फेर गंगा निकाललखिन। तहन गंगाके नाम ओ घाट छियै जहांगवी गंगा। तऽ ताहि दुआरे सब सागर बारम्बारा। आओर एक दिन सालमे ओ कपिल मुनिके मन्दिर खुलै छनि आ एक तिलके ओ सोरमडी जे राजा सागरके छै से कटै छनि। तैँ कहै छै जे सब भागीरथ जन्म लेलथि हँ जे वंशके उद्धार करता। तऽ सब सागर बारम्बारा आ गंगा सागर एक ही बारा एक।